हिसाब किताब लए रजिस्टर लए लेलखिन हँ। आम सभाके लेल। आम सभाके हिसाब। आदमी सब जुटि रहल छथि। विगत दुर्गा पूजा में की भेलै? हाँ। टुकुर के खातिर पहले कमेटी जो भी बना उसमें और जाति को संग स्कूल के जमीन छलै। चारिटा में से एगो सत्यलाल जी रहता। सुनियो सुनियो, हमर बात सुनियो, अहाँ नहि बीच। प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत करै छी और एगो नया वीडियो में। भोरे भोर उठलहुँ हँ, एकदम रेडी भए गेलहुँ, आब चल जेतै स्कूल। एहि दाइके देखै छियै, एखन भक टूटलै हँ। आइ पता नहि ई सपना देखलकै की देखलकै, भोरेसँ कहै छै हमरा कपड़ा कीन दिअ, कपड़ा कीन दिअ। नीनेसँ एखन जे माछ मासु सब नहि खेबै तऽ लोकसब जे छै से फोन कए कए कऽ बजा। देखने गुड्डू भाइजीके फोन आयल रहै जे आउ ने। हम कहलियै हँ हँ भाइजी, एखन किया नहि कहब, 2 दिनका बाद हमरा जे छै से अहाँ डेली माछ मासु खुआएब, डेली। हम तऽ अहाँके मन नहिए छै। ओना नहि फोन करथिन, ओना तऽ असगरे असगरे मारि दै छियै अहाँ। एखन नहि फोन, आ आइ जे छै से फोन कए कए कहै छै आउ सोनू बाबू आउ। दुकानके समेट देलियै हँ, चलि देलियै हँ भोजन करैके लेल। आ ई सब जे छै आइ जे छै से हमरा बुझाइए पूरा एरियाके लोक उलटल छै रहुआ मन्दिर पर जाइके लेल। कतऽ टेम्पू गेलै हँ ओकर कोनो थाह नहि छै। हमरा सबके तऽ पूरा ई सावन छुटकेमे निकलि गेल। शुरूमे एगो मन्दिरो गेलहुँ, ओहिके बाद तऽ बस ओहिना बस एते रुकू ने यौ। हमरा देखियौ, अहाँ सब कहै छियै कलाकारी, सोनमके कलाकारी सब देख लियौ। फूल कथीके कथीसँ रङ्गने छियै ना गे? वाह, कलाकार धरि तू सॉलिड छह। मारै छै। आइ अहाँ सबके देखबै छी, हमरा सब गाँवमे जे दुर्गा पूजा हेतै तकर आम सभा जे छै से आइ छियै। आ काकाके देखै छियै एतऽ बैसल छथिन, आब चलि जेतै मन्दिर पर, तब कनि बातचीत होइ छै मन्दिर पर। आइ आम सभा छै, एकदम पूरा गाँवके लोक सबके बजायल गेलै हँ। बेरा जे छै से चौड़चनके परात होइ छलै, एहि बेर काका सब 1 महीना पहिले आयोजन कए देलखिन हँ। तऽ आब देखै छी की केना आइ प्लानिंग बनै छै दुर्गा पूजामे, कोन कोन ऑर्केस्ट्रा होइ छै, केला उदल होइ छै कि कव्वाली हेतै कि की हेतै से तऽ आइए। धीरे धीरे मंदिर पर सब पहुँच रहलै हँ। हम तऽ एखन तक दुकाने पर छियै। देखै छियै से विदा भए गेल रहौं जे मंदिर पर जायब आम सभामे, तब मुनि चाचा आबि गेलखिन जे एकटा पहिले रजिस्टर दहक तहन चलियह। केरा दूध अपने खाइ छी आ लोकके देखबैत रहै छी। केरा दूध अहाँ कहिया देख लेलियै? हम देखलियै मोबाइलमे। कहिया? काल्हि परसू। ओहो, हिसाब किताब लए रजिस्टर लए लेलखिन हँ। आम सभाके लेल। आम सभाके हिसाब किताब हेतै ने, ओकरे रजिस्टर लेलखिन हँ। आइ जे छै से पूरा ब्यौरा लिखल जेतै एहि पर, की सब हेतै। हँ, की सब हेतै, कोना हेतै सब, सएह ने। बेराबेरी आदमी सब जुटि रहल छथि। एहि छै इम्हर लोक सब आयल है और इम्हर किछु गोटा सब बैसल छै। अहीं छियै लाइव पर। की बैठक की गई, जिसकी अध्यक्षता श्रीमान, अब अहाँ सब जकरा कहबै तकर नाम दए देबै, उन्होंने अध्यक्षता किया। ग्रामीणों ने निम्नलिखित प्रस्ताव रखे। आब अहाँ सब जे जे प्रस्ताव कहबै से एहिमे लिखल जेतै। यानी आब ई पूजा जे करबै ई तऽ सामूहिक चीज छियै, व्यक्तिगत तऽ ककरो छियै नहि। तऽ ताहिमे कोन रङ्ग ढङ्गसँ कोना करबै से सभगोटा आपसमे विचारि लिअ, ताहि मोताबिक जेना जे आदेश हेतै ताहि हिसाबसँ काज हेतै। हमर तऽ मन पटपट इएह छै। प्रारंभ ठीक केलहुँ हँ, लेकिन ओहिसँ कि पाछू आउ। अच्छा। आम सभा छियै, सालमे की बेर होइ छै? विगत दुर्गा पूजामे की भेलै? हँ। टुकुर के खातिर ओहिमे किछु एजेंडा हमर अछि। अच्छा। ओ एजेंडा जे कॉपी लए कऽ रखने छी ओ लिखू। ओ एजेंडा हँ। लिखित छै? एजेंडा हम दै छी। अच्छा, देबै। एहि पर विचार विनिमय यदि होयवला होय तऽ ओहिपर करू सब गोटा। अभी तऽ हमरा खाली भेल। बदामे जी के दियौ। पहिल एजेंडा हमर अछि, पहिल एजेंडा अछि दुर्गा पूजा के संचालन एक कमिटी द्वारा अछि। जी। ठीक छै? हँ। कमिटी पर मे सारा जवाबदेही छै। सारी जवाबदेही छै दुर्गा पूजा से संबंधित, जे अहाँके ओकर अहाँ आंग पांग रखै छी, मेला ठेला जे किछु सब किछु। हर चीजके जवाब दै किछु अशोभनीय घटना भेलै। जी। ओ घटना किया भेलै? ओ कमिटीके दायित्व नहि छलै। घटना किया भेलै? कमिटीके दायित्व नहि रहै। आ यदि दायित्व नहि रहै, घटना बृहद रूपमे भऽ गेलै, तऽ अहाँ कमिटी जे छै से ऑलरेडी अथी भऽ गेल, की छै, असफल, आओर अहाँके ओहि योग्य नहि रहलहुँ अहाँ, तऽ अहाँ पूरा संचालन करू। कमेटी असफल रही, इसलिए कमेटी का कोई औचित्य नहीं है। पॉइंट नंबर 2, आज तक के दुर्गा पूजा के कुल आय एवं व्यय की जानकारी एवं मंदिर निर्माण संबंधित आय व्यय की भी जानकारी ग्रामीणों को दिया जाए। तेसर, यह मंदिर में मूर्ति क्यों आया एवं क्यों रखा हुआ है, इसकी जानकारी कमेटी दे। माता जी का मंदिर का आय व्यय पूजा के संदर्भ में पीरियड लिख गई, कब से कब तक का हिसाब। हाँ, से लिखा है। अहाँके पैसा थोड़बे मंगल। पहले कमेटी जो भी बना वो एक जाति से नहीं बना, उसमें और जाति को संग उसमें सम्मिलित किया। जो भी बने नया कमेटी, उसमें और जाति का लोग, एक जाति। मन्दिर जे बनलै तऽ चन्द्रकान्त झा एवं सूर्यकान्त झा अथीमे बनलै। तऽ जमीन हुनके छै, जे हुनके जमीन छै। ई नवनिर्माण भेलै, लेकिन एहिसँ पहिने जे मन्दिर बनल छलै, लेकिन अहाँके फेर जा कऽ निर्माण कयल गेल। हमर कहनाइ एकेटा यए जे ओहि बेचाराके जमीनो छै, या भविष्यमे गाँवमे कोनो सार्वजनिक काज हमसभ करबै, पहिले जमीन तऽ सबसँ प्रथम होइ छै। जमीन अहाँके भेटत तखने ने कोनो कोनो चीज बनेबै। आइ काल्हि बोर्ड परमे चन्द्रकान्त झा, सूर्यकान्त झा कतेक छै, ताहि दुआरे हुनका दुनू गोटेके नाम अंकित कयल चाहे जाहिमे करी, जमीने दाता भऽ बैसल छियै। लगा देबै तऽ हुनकर नहि रहतै, दाता भए गेल, खतम भए गेल। नाम हटि गेलै। कोनो जरूरी नहि छै केकरो नाम नहि रहै तऽ पूर्व से आयल छै, ओकर नाम रहै। ई जमीन जमीन जे छलै स्कूल मंदिरक नहि छै, स्कूलक छै। स्कूल बनेने छै, स्कूलक जमीन छै मंदिर। हमसब स्कूल कोनो भी संस्थान कंस्ट्रक्शन बनल विकास हेतै, जमीन सार्वजनिक है। व्यक्तिगत अहाँ कते लगेबै? व्यक्तिगत कते लगा कऽ करबै? एकटा बात, जमीन एक एक सेकंड। नहि, जमीन नहि। स्कूल के जमीन छलै तऽ मंदिर स्कूल निर्माण रीड किया करो। भेलै? मंदिर निर्माण कैंपस से बाहर लगा के चाही। स्कूल के जमीन से स्कूल के पट्टा हटा दियौ। नहीं, नहीं, स्कूल के स्कूल का जमीन शांति, स्कूल के पर दो। जमीन का दान कर स्कूल दो। जे ओकरा लै के हो। आखिर जनता के भूस्वामी छी कि नहि छियै? नहि देबै कहलहुँ तऽ हर प्रतिष्ठित झोपड़ी छलै, बड़का बना देलकै। ओतो देबै तऽ हुनके मे बनल छै। आ काल्हि हम कहलियै मामाके नाम दऽ, तऽ कहै छै नहि, ओ तऽ स्कूलमे दान करै छै। बाजा घर जवाब किया नहीं, बाजा घर तकर बाद बात। हे, ओ तऽ हम नया कमिटी हेतै, छोड़। कोई कमेटी के बात छै। हमर प्रस्ताव छै। ए महिला का यौ, यौ महिला का वीरेंद्र का अहाँ बात नहि सुनै छियै? एहि कमिटी के जे मेंबर छथि नवका या अंग जे छथिन, हुनका पता छलै जे आम सभा छथि, ओ हुनका ओना इंटरेस्टेड नहि छै, हुनका जबरदस्ती रखने छियै। ओ आदमी कतऽ छथि पहिलुका जे छलखिन से जे प्रस्ताव दैये ई? तखन ने बुझतै ने के बेईमान के। आइ आम सभा रहै तऽ अनाउंस कए कऽ अहाँ बैठलियै। मगर जब हिसाब होइ छै तऽ गुप्ते 5टा ब्राह्मण बैठ कऽ हिसाब कऽ लै छै आ चिपका दै छियै। पूजा मेला खेला के बाद कोन संकट आबैया तऽ देखै अरे एक सौ का प्रस्ताव छला हां पछिला जाति विशेष नहि जायके चाही। एहि बेर लोक जाति विशेष के चर्चा नहि होयके। हिसाबो हम सभा के अधिकार दियौ। के पुछबा के तऽ पुछतै। जहिना आम सभा भेलै ने, तहिना मंदिर पर आम सभा तब हिसाब हेतै। 17टा अथी छै। आब कमिटी मे टोटल जतेक मेंबर रहत तकर जतेक प्रतिनिधित्व रहत, कमिटी के कार्यकाल केना की हैत, ई सब तऽ तय करबै ने। 4 गोटा के अगर अहाँ सब पास कए दिए तऽ सोमन जी गुट, नहि तऽ फेर से विचार करब। ओहि 4टा मे से एगो सत्यलाल जी रहता। सुनियो सुनियो, हमर बात सुनियो। अहाँ नहि बीचमे नहि बाजू ने, बीचमे हमर ई हमर विचार छी। हमर विचार कोनो जरूरी छै हमर विचार पासे भए जेतै? ई हमर विचार छी। पहिला नाम भेल सत्यलाल जी, दोसर नाम भेल वाल्मीकि सदय, तेसर नाम भेल संतोष मुखिया एखन जे प्रेजेंट मुखिया छै, आ चौथा भेल ओ जे छै, अरे किनो छै ओकर मुखिया जे छै, नहि नहि, अर्जुन मुखिया। ई 4टा नाम हमरा तरफ से प्रपोजल, बुझलियै? 13 आदमी के 8 आ 4 12, एकटा पुजारी भेल, 13 आदमी के कमिटी बनाउ। ई हमर पर्सनल छी। ई भए गेल। आब एहि 13 आदमी में से जे अगर पास भए जाय अहाँ सबके तऽ रिजोल्यूशन लिखू, पास करू। पहिने तऽ ई 8 में से पुछियौ जे के सब रहता, के सब नहि रहता। ओ नहि रहता तऽ फेर दोसर व्यक्तिके निर्माण करू। ई भेल दोसर पहिल बात। दोसर बात, जहन ई कमिटी फॉर्म भए जायत, ओ कमिटीके काम छै जे हमरा सब जे पुरना कमिटी छलहुँ तिनका लग जे कोनो हिसाब छै, जे वीरेंद्र जीके एजेंडा छै जे राइट फ्रॉम कंस्ट्रक्शन स्टार्टिंग, जहियासँ ई मंदिर बननाइ शुरू भेलै तहियासँ लए कऽ समापन तक आ 25 के जे हिसाब अछि, ई हमर तैयार अछि। एखन अगर अहाँ चाही देखै लए तऽ हम तुरंत देखा सकै छी। लेकिन एकटा बहुत वाइटल पॉइंट ई कहलखिन वीरेंद्र जी तऽ that should be within with the voucher, voucher के संग होना चाही। तऽ भाउचर के संगमे एकटा बात हम अहाँके कहि रहल छी कि हिसाब हम ओ तैयार केने छी, ताहि दुआरे हमरा अनुभव अछि। ओ हिसाब हम पर्सनल तैयार केने छी असगरे, मुनि जी हमरा मदद केने छथि, लेकिन हम पूरा हिसाब तैयार केने छी, एकदम क्लियर कटमे हमर हिसाब अछि। स्टार्टिंग जे भेलै एहि मन्दिरके निर्माण, ओ निर्माणमे तऽ हौच पौच जकाँ भऽ गेलै। हम चूँकि गाँवमे रही नहि, बात आम सभामे पास भेलै, निर्माण भेलै, कलेक्शन एलै, जोश रहै, सब केलकै। जे जतऽ रहथिन से सब काज केलखिन, जते गोटा मेंबर रहथिन सब केलखिन। आ सभक नामसँ हम जे जते खर्च केने छथिन से इंडिविजुअल लिखने छी हम, जे रासो जी एतेक रुपया खर्च केलखिन, रामविलास जी एतेक खर्च केलखिन, चांगे जी एतेक खर्च केलखिन, ई हमर लिखल अछि। ओहिमे सपोर्टिंग वोचर फर्स्ट हिसाबमे कम अछि। एहि दुआरे नहि कि हम प्रेजेंट रही नहि, वोचरके हमहूँ बहुत पैघ सपोर्टर छी कि कोनो भी एक्सपेंडिचर बिना वोचरके कोनो ओकर मानि नहि छै, एकर हम बहुत पैघ सपोर्टर छी। लेकिन ओहिमे किछु वोचर कम छै, किया तऽ ओ नहि भऽ सकलै। हिसाब हम अहाँके आम सभामे प्रोड्यूस कऽ देने छी। सुनो भाई, बीचमे मत बोलो, बाजऽ दियौ ने। हिसाब अहाँके हम फर्स्ट मीटिंगमे प्रोड्यूस कऽ देने छी, ओ देख लेने छी। आमदनी खर्चा ओकर स्टेटमेंट जे बनल छै सेहो देख लेने छी। अहाँ सब सबका जे विधि विधान और व्यवस्था सही छै, सबक बसक बात नहि छै। हमर आरजू सँ विनती, और अपने सब हटियो नहि पीछा अखन 1-2 साल पीछा नहि हटै छियै, जे हम नहि रहब तऽ हम पीछा नहि हटब। ठीक छै, 8 गो छै। आम सभा सम्पन्न भेल, लेकिन फाइनल वर्डिक्ट किछो नहि आयल। आब जे छै से परसुका आम सभामे फाइनल वर्डिक्ट आयत, तहन ओहो देखायब अहाँ सबके। बाँकी आइ तऽ वर्तमानमे बुझियौ जे गाँवे परमे निकलि गेलै सब बात। हमरा सबके देखियौ सबटा विदा भेलै हँ मेला देखैके लेल, आ दुनू ठामसँ पैसा टनलकै हँ। मम्मी, दुकान सब समेट बटोरि कऽ आबि गेलहुँ हँ अङ्गना। अङ्गनामे आबैके देरी तऽ अलगे व्यवस्था छै। भाईजी हिमांशुके लए कऽ देखलियै गेल रहै रहुआ, ओतऽसँ देखियौ की सब अनलकै हँ, जिलेबी, एम्हर ओ सब चाउमिन मोमोज सब घीच रहल यऽ। भौजी देखियौ चाउमिन छै, देखै छियै? चललै उम्हर चाउमीन आ नीचाँमे सब अमोज ममोज लिट्टी समोसा किदन कहाँ दन घीच रहल छै धुआं उड़ा रहल छै। कनि पप्पो लए पठा दी गे माँ, पठा दी जिलेबी धर, एकदम अमृति वाला जिलेबी छै। देखियौ। हँ, की बोलो गे? ततेक किदन कहाँ दन सब खेलियै ने जे खायके इच्छे नहि भए रहल छै। जाइ छी आब निन्द्रासनमे। वीडियोके हम एतहि खतम कए रहल छी। वीडियो नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू आ शेयर करू।